गुड मॉर्निंग धिया पुता। गुड मॉर्निंग। प्रणाम छोड़, प्रणाम छोड़। ई छौड़ा देखिया गाड़ी बढ़ते कते बढ़िया बात कहलके। अंग्रेजी छोड़ दही बुझली, चुपचाप अपना भाषा यूज कर। हाँ बुझलिया बेटा? हाँ छोड़ कहू। आबि गेलै भूसकोला मास्टर एहि क्लास में पढ़बै लए अपना। भूसकोल छै मास्टर छै ना? हाँ। रे छौड़ा सब रे, हाँ सर। केकरा भूसकोला कहै जाइ छी रो? अहाँके रो पहला में पढ़बै छी तकर की मतलब छै कि पचमा के नहि हेतै हमरा पढ़बै न? मैथ नहि ने पढ़बाबैया। मैथ छै रो। हाँ। अच्छा रे, हाँ हाँ भऽ जेतै पढ़बल। तोरा ते उम्र में हम क्लास में पढ़ पढ़ के हाथी गान में तीर मारि देने छियै। तऽ हमहूँ अहाँ उमर में सर हाथी गान में तऽ तीर निकालै छलियै। अच्छा अच्छा बुझलियौ, तू सब बढ़ते छै हाथी गाड़ से तीर निकाले छै। अच्छा सुन, हाँ, कहै हाँ। छियौ। कहू सर। कहियौ। सुनने रहियो कि काल्हि खुमा मास्टर बा हिंदी देने रहो पढ़े ला? हाँ हाँ। हाँ सर। तू ई तीन तीन टा लीड से की लिखै छी रो? सर अहाँ बात नहि बुझलियै। नहि बुझाबी तब ने बुझबै रो। एगो लीड जे खराब भऽ जेतै तऽ एगो चलते, एगो खराब भऽ जेतै तऽ एगो चलते, वाह। परीक्षा में हम पास भऽ जेबै। छौड़ा तू देश के प्रगति करमे रो। हाँ। तोरे जकाँ आदमी सब देश उन्नति करै छै। चाबस चाबस। तब तऽ अपने लऽ लेमे, हम देबू तब लेबही। हाँ कहियो कहियो। अच्छा हिंदी में की देने चलो मास्टर पढ़े ला? हिंदी में की देने छलै मास्टर हिंदी में? हम तऽ बिसरि गेलियो की देने छलियै से। तेज हाथ हो अपना सबसे तेज छोरा से पूछी की देने छलो मास्टर हिंदी में लिखे? अरे हमरा तऽ याद छै। तऽ कहने कहने जल्दी यो जल्दी। छर छोड़ियौ। कौन रो? ओना माछी धंग आ गुरुजी चितंग। अरे ई कोन छै रो? कोना मासी धन आ गुरुजी चितंग, ई की छै? कथी छै सर? बाज ना तारो। इएह देने छै हिंदी में पढ़े के लेल, जेहा देतै सेहा ने हम अहाँके कहब। हाँ यो सर। अच्छा वएह देने छलो रो? हाँ सर। अहीं के नहि होइया तऽ। तोरा सब हमरा तू पता ई की पहनने छै पहिले से कह। ई कथी पिन्हने छियै? हाँ? ई हमर भैया जे छै ने से भैंस चरबऽ चलि गेलै। अच्छा। ओकरे ड्रेस पिन्ह कऽ हम चलि एलियै। तो तऽ अपन ड्रेस की केला रो? अपन ड्रेस की केला? हमर ड्रेस सर ने मशीन कथी के वाशिंग मशीन कहै छै, हाँ। ताहिमे खींचै लए दऽ देलियै छल यौ। रो छोरा तू कहे वॉशिंग मशीन खरीद लेला रो? आ स्कूल में पैसा भेटलै ने सर तै कऽ। आरो तोरी करो उ छात्रवृत्ति जे देलियो तकर तू खरीद लेली तै तू भैया वाला ड्रेस पहनने छी। तू बड़ झूठ बोलऽ लगली। अच्छा छोड़ हिंदी ला कनी देखा दे ना। अच्छा लिअ सर। अरे लिया सर। चल बढ़िया छौ, बैठ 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 बैठ। हमरो सबके कॉपी देखबै सर? हला देख ले छियो। हाँ देखियौ। हाँ बड़ नीक छौ बुआ, बड़ नीक। एना तऽ रोशन कर नाम, बैठ। अच्छा चल ठीक छौ। छल हमरो वाला देखियौ ने। ला न रो भुलिया बेटा, तोहर तऽ सबसे पहिले देखबू, तू यहाँ तऽ एहिमे तेज छी कनी। वाह छौड़ा चाबस, तोहर तऽ ऊपर से नीचा तक ठीक छोड़ू। देखो हाँ, ठीक छै छल। हाँ रख रख रख। ए छौड़ा साहब। हाँ छल। हिंदी तऽ पढ़ली ही? हाँ हाँ सर। हिंदी में रामायण देल छै, ओकरा पढ़ली ही? हिंदी में रामायण? हाँ रामायण छै ने देल रहो। सातमा चैप्टर लग जाकर रामायण नहि छै? हाँ छल छै छै छै। तऽ रामायण जे पढ़ली ही तऽ राम के पिताजी के नाम की छै? सर हमरा तऽ नहि होइ है। बुझै छलियौ रो सोमना बेटा, तोरा सुतेहने छै। तोरा होइ छौ? हो मास्टर साहब हमरो नहि होइया। बूढ़ भऽ गेलै पढ़ैत पढ़ैत पचमे में छै बौआ। तोरा होइ छौ रे? हमरा होइ है सर, होइ है। अच्छा तोरा होइ छौ। हो बौआ तोरा पर तऽ नाम ऊँच छै ई क्लास के, पूरा तोरे पर नाम ऊँच छै। बता तऽ केना छै। उठ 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 रे, ई की लखे आयल छै रो? ई छल ई खेले वाला छै। कथी खेले? निकाल, बैठ बैठ बैठ, देखा ई की छै। रे छोड़ा रे, देलियो ओकरा, देलियो ओकरा। की छै रे ई? की छौ? ई छल बॉल छै, बॉल। की करै छै एकरा? ई बॉल लऽ कऽ हाँ? ई ईटा और जोड़ै छै। तऽ ई रो छौड़ा ई तऽ क्रिकेट के बॉल लेने छै, कहीं ने टिफिन में खेले लागी लके आयल छियै। हाँ वएह छल। हाँ तो चल उठ, चल उठ उठ जल्दी। हाँ चल। कुर्सी लगा, बैठल बैठल खार भेल भेल बुझै छी ने तऽ पैर हाथ ठीक उठा छै लै छै। सर। रे हाँ सर। हाँ सर। तू दुनू लुचबे रह बबुआ, जीवन नहीं सुधरतो, एना पचमा तक जीवन कटतो। बैठू सर। हाँ, चल रे छोरा, आता जा। अपने कतऽ सर? रे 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 बड़ बड़ छी तू। चल। आता बैठ, आता बैठ रे लम्बुआ, आता बैठ, आता बैठ, आता जा, आ बैठ। हाँ हँ छल कहू। हाँ, आप बताओ ओकर नाम दशरथ किया पड़ले? अहाँ नहि बुझै छियै सर? हमरा तऽ बुझते छी, तू बता न रो। ई सब क्या लुचु पुच पुच करैया? ओ दुनू छड़ा बाप से जेठ छै, बुझलिही? ककरो नहि सुनै छै। अखन तक दिमाग नाम के चीज नहि छै अखन तक। करते रे जा रे, ठीक से होने तऽ मारबू दुनू के एक एक हाँ, चमेटा के चल, ठीके हाँ, भऽ चल। जेबी। ए आब नहि- ए करिया हमर देख, चल बता हम रे। निकलब हम ई तऽ। छौड़ा जे कहै छै सुन, केना पारले ओकर नाम दशरथ रो? सर, ओकरा 100 रथ छलै। अच्छा, 100 रथ छलै। हँ छल यौ। हाँ ठीक छौ बौआ, कह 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 रे, भेल ले कम करना आब। हाँ। ओकरा जे 100 रथ छलै, ओकरा बेटा और नहि होइ छलै। केकरा? राजा दशरथ के। अच्छा अच्छा, ठीके कहै छी रो, छोड़ा पढ़ने छै देखै छी। हँ, छल, ओकरा हँ, सबके छल। सीखऽ पड़तौ। हाँ बता ने रो। हँ सर, तऽ ओकरा महाराजा दशरथ के ने धिया पुता नहि होइ छलै। अच्छा, देखली रहो, ई छोड़ा पढ़ने छै। हाँ, ओकरा सबके सर, नीक से सुन, हाँ, रुक, सर। पानी नहि कर। ओकरा जे बेटा नहि होइ छलै सर, अच्छा, तऽ यज्ञ करे खातिर हाँ। रुपया तऽ छलै नहि। हाँ, से तऽ नहि छलै। 100 रथे टा छलै। हाँ। तऽ रथ से यज्ञ थोड़ी होइ छै? नहि, से तऽ नहि होइ छै। तऽ ओ 20 टा रथ बेच लेलकै। अच्छा, 20 टा रस बेच देलकै। हँ। अच्छा। ओ 20 टा रथ जे बेचलकै तऽ ओहिसँ पैसा भेलै, तऽ रुपया वाला भऽ गेलै। अच्छा अच्छा। तऽ ओहिसँ ओ यज्ञ केलकै। अच्छा। ओ यज्ञ जे केलकै, ओहि यज्ञसँ हव्य निकललै ने। हाँ हाँ। ओहिसँ हव्य निकललै तऽ रानी के जे देलकै, हाँ। तऽ ओहिसँ पुत्र भेलै दशरथ जी के। अच्छा, कयटा पुत्र भेलै? चारि गो, चारि गो। देखले रे, देखली? हाँ छोड़ा छल, पढ़ल छै हाँ ने? छल, पढ़ने थे हाँ, छला। चल, चारिटा पुत्र भेलै। और अगाड़ी की भेलै तऽ? छल बेटा जे भेलै तऽ मुंडन और करबेतै ने। हाँ, तऽ करेतै ने ए। उपनयन करबेतै। हाँ रो, अपना सबमे होइ छै ने, देखै नहि छी? हँ सर, हँ तऽ सर, उपनयन और जे करबेतै ने, हाँ हाँ। तऽ पैसा तैसा फेर सुधि गेलै। अच्छा, अच्छा, ओ सुधि यज्ञे मे खतम भऽ गेलै सर। देखली रो, सुनही नीक से, तोरा सबसे पूछबो लास्ट में। हाँ, किया छल। तऽ महाराजा दशरथ बहुते ऋषि मुनि और के बलेलकै। अच्छा अच्छा। ऋषि मुनि के बोला कऽ गाम में भोजो भात केलखिन रो। गाम में भोज भात करबेलकै। हमरा सर। पढ़ैत पढ़ैत बिसरि जाइ छी कतौ कतौ, मारबो एक चाची। सर, ओते ध्यान नहि ने रहै हाँ, छै। चल चल चल, तैयो तऽ तोरा तेज मुंडन छौ। ओकर करबेलकै, उपनयन रे, करबेलकै। रे, कनी देर चुप रह रे। रे, उठ के क्लास से जो बाहर। नहि छल, आब नहि एक बदमाशी डंडा करब। मारू, देह सटका देबो। नहि, तोरा सबके सिखल नहि छौ। छौड़ा ठीके फूल के छियै, ठीके छियै। छौड़ा फूल के फटि जेतै कनी दिन में। हँ छल। हाँ। तऽ ओकर मुंडन उपनयन और करबेलकै। अच्छा, भोजो भात करेलकै। भोज भात केलकै। हाँ। तऽ ओकर सब फेर पैसा सीध गेलै। अच्छा, पूरा पैसा सेध गेलै। हाँ। की भेलै गाड़ी? जल्दी जल्दी बात। तऽ पैसा तैसा तऽ सीध गेलै। हाँ, सेध गेलै। आ रथ कए गो बचलै छर? आब तऽ 20 टा ओना बेच देने रहै। हाँ। 80 टा बचलै पूरा। अच्छा, 80 गो रथ। हाँ। ऋषि मुनि के लाबि कऽ हाँ। मुंडन और जे करबेतै, अच्छा। तऽ भोज भात करतै, हाँ। तऽ ओहो में पैसा खर्चा हेतै। अच्छा अच्छा। रुपया तऽ छलै ने। नहि नहि, एकरो अथी नहि या तऽ छलै ओकरा। यज्ञे में खर्चा भऽ गेल हाँ, छलै। से तऽ बुझलियै। तऽ भोज भात जे करतै, अच्छा। तऽ फेर 50 गो रथ बेच लेलकै। 50 गो रथ बेच देलकै फेर? हँ। सिखलिही रह, केना हाँ, बेचलकै? हाँ। से कहता, केना बेचलकै? लाइन में बेच देलकै 50 टा। अच्छा, चल ठीक छौ, छोड़ा याद केलकै। हाँ, बाज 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 बाज। तऽ 50 गो रथ जे बेचलकै तऽ ओहिसँ पैसा भेलै। अच्छा। तऽ ओही पैसा से फेर मुंडन उपनयन और भोज केलकै। भात कऽ भोज देलकै। भात केलकै। अच्छा। बुझलियै सर? हाँ। तऽ ओकरा लग कए गो रथ बचलै सर? आब तऽ 49 रो, हमरो कनि दिक्कत होइया, बुझै छी ने, पहला के मास्टर छियै हमहूँ। 50, 60, 70, 30 टा रथ बचलै। 30 गो रथ, 30 गो रथ। हाँ। छै छै, ठीक कहै छियै। हाँ हाँ हाँ। 30 गो रथ बचलै ने सर? हाँ हाँ। ओ धिया पुता के पढ़बेबो करै छलै ने। अच्छा, पढ़े लागि। हाँ रो, मुनियानाम से भेजने रहै। आश्रम में भेजै छलै। हाँ। पहिले। हाँ हाँ हाँ। अखन हम सब स्कूल आबै छियै, पहिले हाँ। आश्रम में जाइ छलै। रो, थोड़ा बढ़ते छै रो, तोरा पहिले बुझल छलो? हाँ, रे सर। करिया सीखी, तोरा तऽ सफाइए नहि होइ छौ। हाँ छोड़ा छल, सफाइ हाँ भुसकोल छल, छै। ठीके छियै हम तऽ। हाँ, ठीके ठीक छियै। छौ। उ चल हमरा पढ़ेने छै ने, तऽ बुझल छै। कोन सर? उ जे छलै अच्छा। हिंदी वाला छर। अच्छा अच्छा। तऽ छर, हाँ। ओकरा मुनि आश्रम भेजे के लेल अच्छा। फेर पैसा तैसा सैध गेलै। बार बार ओकर पैसा सैध जाय? हाँ। राजा कथी के छलै रो? अच्छा, बुझलियै, सैध गेलै आटा। फेर ओकरा जे पढ़ेतै लिखेतै। रे छोड़ा हाथी, ठीक से बैठ रे करिया, ठीक। हाँ हाँ। चल। पढ़ेतै लिखेतै जे सर, अच्छा। ओकरा लग फेर एको टाका नहि रहलै, किया तऽ रुपया छेबे नहि कयल छलै। हाँ, बुझि गेलियै, कह न अगाड़ी। तऽ ओ फेर 20 गो रथ के बेच लेलकै सर। अच्छा, मतलब ओकरा मुनि आश्रम भेजै के लेल 20 टा रथ बेच देलकै। हँ, पढ़ाई लिखाई में खर्चा होइ छै ने। हाँ, हाँ, होइ सर। छै रे छोड़ा। हाँ। बीतल। की केना भेलै खर्चा रो? रे छोड़ा रे, बता दे, कएटा रथ बेचने रहे? हम नहि सुनलियै हाथ ला, सर। हाथ ला, हाथ ला। ये थल। 10 टा रथ बचलै। छोटका हाथी, मारबो न, छोड़ा खा खा के फटते हाँ। आब। चल, 10 टा बचले। छोड़ा देखी, सुनि के बुझि गेलै। हाँ। हमरा क्या नहि कहलक? आ कतऽ जाय लागि 20 टा, कतऽ जाय लागि 20 टा अथी बेचलकै रो रथ? कहीं 20 टा। कहीं, हाँ, कतऽ जाय? 20 टा सर 20टा। हाथ ला, हाथ ला, हाथ ला, हाथ ला। कारी तोरा बुझि गेलियो, बाप के पैसा तू बुड़बै छै आरो सरकारी स्कूल में नहि कोइ लै छै, ताहि दुआरे मारबो तत मारि न रे बाज। हँ, बाज। चल। हँ, चल बाजा। तऽ उ रथ बेच लेलकै। बदमाशी नहि कराब, सुन। पढ़बै लिखबै खातिर 20 गो रथ बेच लेलकै। अच्छा। तऽ ओकरा क्या गो बचलै छर? आब तऽ 10टा बचलै ओकरा। हँ, तऽ उ घीचऽ लगलै दंड बैसकी कसरत। अच्छा। ओही से नाम भऽ गेलै ओकर दशरथ। अच्छा, मतलब 10टा रथ बचलै तऽ उ दंड बस क्यों कर लगलै? हँ। कियाकि ओतने ओकरा रहि गेलै। ओतबे रहि गेलै ओकरा लग। अच्छा, पूरा गाम के लोग ओकरा तैं आ दशरथ दशरथ चारू दिशा मे ओकर रथो जा लगलै ने सर। हँ। और ई छौड़ा बड़ तेज। रे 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 छौड़ा। रे मार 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 मार, दूर जा, मार मार, तोरे पर तऽ सब। रे रे खर्चा। वो एक तेज बैठ बैठ बैठ, बाप की भऽ गेलो रौ? सर, हमरा ई बिट्ठू काटि लै छै बार बार। हे रे बुआ नहि काटी। तोरा दिमाग अच्छा, हम पूछै छियै थल की की पचमा बजै आबि गेली छै? तू सब एना लड़ाई करबी? सर, बहुते जोर से बिट्ठू काटि लै छै। पहिले सुनि तऽ ले, कते बढ़िया ओ सब अथी कहलकै है। अते चल, बैठ, नीक बैठ। तोरा सबके सुनै के दिमाग एको दिन रे, ई दुनू छौड़ा नहि बढ़तै रौ, बुझै नहि छी? दोस्त, हमरा सबके इएह क्लास में रहन दे, तू आगू बढ़। हँ, देखै छी, छौड़ा बुढ़ा ओहिना गेलै। लग जेबी सब दिन। हँ, बुढ़ा के ओहिना रहि गेलै, देखै छी? तू अतऽ बैठ। हँ, बैठ ले बुआ, आब दुनू झगड़ा झगड़े करै नहि हेतै। हँ, तऽ केना बचलै बुआ? हँ, 10 गो रथ तऽ बचि गेलै ओकरा सर। नहि, ओकरा सब दशरथ दशरथ कर रहलै। हँ छर, हँ छर। वाह, तू बुआ प्रगति करबी। तू तऽ रामायणो के बड़का लिख देली रामायण रह। तोरा तऽ सब ईमानदारी से पूर्वक तोरा तऽ ई पुरस्कार मिलबाक चाही न। अच्छा, काल्हि खुमा तोरा लागी एगो। आइ अहाँके डाउन कऽ देलहुँ ने छल। एकदम, बाप रे, पूरा बड़का ज्ञानी छै थल ई हमरा क्लास। ठीके कहै छी, छौड़ा पढ़ल लिखल छै। से तऽ हमरो नहि बुझल साल छलै। एकला हम लखने छियै। हँ, ठीक छौ बुआ, तोरा तऽ अपना हेते नहि छौ। अच्छा, बढ़ते छै तू सब। एगो सवाल और करबो, भऽ जेतौ ने करिया तोरा? पुछियो, पुछियो थल, भऽ जेतै। सर, हमरा नहि हैत किछो। नहि हेतौ किछो? तू दुनू सारे इएह मे सड़ि के मरमे। कोनो कर्मके के नहि छै छल। नमस्कार। नमस्कार। हमर ई वीडियो अगर नीक लागल हुए तऽ चैनल के सब्सक्राइब कर दे और साथ में लाइक और शेयर जरूर करबै और घंटो के निशान दबा देबै। हाँ। कमेंटो कऽ देबै आ सही कहलक जे घंटा के निशान अवश्य दबेबै, ताकि हमर जते भी वीडियो एहि पर अपलोड हेतै यूट्यूब पर, समस्त कॉमेडी वीडियो अपना सबके तुरंत प्राप्त हैत। ताहि दुआरे हमर चैनल के सब्सक्राइब, लाइक, कमेंट, शेयर आ संगे घंटा जरूर दबा देबै। नमस्कार।